ए खानदान में तोरा कोई मुदा लड़ल छ? ई लातो भूत छियै, ई बात से बुझे वाला नहीं छै। अच्छा, हमर बाप मुदे हो गेल। मुखिया आर सब कुछो जे भेलै से भए गेलै, ओकरा साथ में तोरा बियाह करे नहीं करबे बियाह। वही ना बोली ना तार पंच ऊपर पर में से सारा बियाह इतना करे पर आँख में के पेट्रोल दै छै से देखै छी। नहीं कहे छै पंच छै बोली बनाई से गोरती ए बेटी वाला ओते बजतै। बड़ बाजी छै। बजतै ना। ए, तू बड़ बाजी छै एकदम। अरे की बाजल यौ? रे तोरा सन धिया पुता हमरो के छै कि घर में छै कि नहीं? बेटा पोता छै कि नहीं छै? बेटा छौ, लेकिन हमरा जोगा धन संपत्ति नहीं छौ, हमरा बाप जोगा बुधियार हो। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर। सौंसे गाँव में लोग के बैठल है, गोहाली में बैठल एकदम शॉर्टकट की कहे छै तोरा के चारि गोरा जे कए देबह। राम खेलन रे प्रतिष्ठा हरण कए देलकै। छुच्छे कहि रहै छी बड़का नेता, जिला लेवल के छी, अंचल लेवल के छी, पूरा देश के कहै छियै कि छियै। ककरो गला काटि देना छियै, ओहि से बेसी काटि देने, बैंक लूटि लेना छियै, ओहि से बेसी दुईटा बैंक लूटि लेने छी। था छौ तोरा से जे कहि देलकौ 10 गोड़ा ओ ओहिठिना मानबी। यदि एको रति ओहिमे कोहुना भेलो तऽ तू ही रह पंच परमेश्वर है जे पंच के तू नहीं नहीं परमेश्वर है जे भगवान है। बस बस आब चुप भी कि आब चुप। एकटा बात कह तऽ एकना अपनो के चारि बाबूजी समाज बैठल छै, चारि गोड़ा रहै छै कथी रे एकजना घर मानै छै नीक बेजा खातिर। तऽ अपनो आर के चारि गोड़ा के जे झाड़लकै ई सब ई दुओ गोड़ा तऽ ई झाड़लकै एतना तऽ सबसँ पहिले तऽ उ जे एलै एतना तऽ उ दुओ बाबू दू बेटा के जे बोलेलकै तऽ बेटा ओतऽ बोला के लए गेलै। एकर मतलब छै अपनो आर के कोनो वैल्यू कोनो नहि छै। वैल्यू नहि छै। सही बात एतना छै। एलै हिंदीए मे बात करै छै, बात करै छै, ओहू मे कहै छै से ओना हम सुनलियै से एहि सबके वएह कोनो मतलब गैस उस अपना मे अपना निकललै छै। तऽ ओ सब कहै छलै जे जकरा कोनो गैर मे पेन छै से सब आबि कऽ बैठल छै, बैठल छै, तऽ ई तऽ केहन भाई? पंचायती मे लाबै छै। एहन एहन बात सब कहत ई समाज मे जे ई जखन जे रोग सरुआ रोग जे ई सब फैला रहल छै ई सब दूटा तऽ ई सबके घर मे नहि जा सकै छै पूरे की ई तऽ सरुआ रोग भेलै। सरवार साफे सरवार ई तऽ अपनो के बेवकूफ बना तोरा के झलफल कर हम की बजबै? हो सही हाथ बात साफ कर हम दुनू गोरा कए रहल छियै ना। एवरी दैव जे छै ने उ हाँ। एवरी दैव उ रेत पर चढ़ि गेल छै, बुझलियै ने? हाँ ये दुआ बापूत के जे छै ने एवरी एवरीए देव ओकरा कहले बोलाबा ओकरा दुआ टाका ओ रामचंद्र चल बैठ बैठ मारने चुपचाप बैठल रह। हो हो मारा ना मारा ना मारा ना मारऽ पड़तै ने हो। हम कहै छियै लोक के ओकरा पंचायती पहिले हमरा द्वार पे ई ओकरा बुझेबै 10टा पहिले की कहै छै। कुर्सी ला रह कुर्सी दे। कुर्सी हे रे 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 कुर्सी दे एकरा कुर्सी। चारि गोड़ा में बजै के बैठे के सभ्यता छौ कि नहि छौ तोरा पास में? छौ कि नहि छौ चारि गोड़ा में बैठे के सभ्यता बजै के बाजै छी कने हिसाब से बाज। हिसाब किताब से बज। तोरा ठीके कहै छौ तखनी से ई सब। भाई अखनी की बाजल यौ? ओते भाषण करै तू बड़ बाजै छै एकदम। अरे की बाजल यौ? रे तोरा सन धिया पुता हमरो के छै कि घर में छै कि नहि? बेटा पोता छै कि नहि छै? बेटा छौ, लेकिन हमरा जोगा धन संपत्ति नहीं छौ, हमरा बाप जोगा बुधियार हो नहीं छी। धन संपत्ति के इतना नहीं देखा, धन नहीं देखा। संपत्ति तू की देखबै? ए, दस आदमी सब लोग के छै ने। सब चीज अहाँके इएह खत्म करत से अहाँ बुझै जाइयौ। कुल में कुल भदर भए गेल। ई अहाँके की ने करत, एक तऽ अहाँ नेतागिरी करै छियै। मालिश करिए मुदा दैये एकरा ए तू चुपचाप बैठ ने। मुदा दै छै मुदा। ए खानदान में तोरा कोई मुदा लड़ल छ? खाइ छै हमर बाप मुदे हो गेल। पंच का लोग बीच में जे हमर बाप का मुंह लगाबै छै कनिया अच्छा चिड़िया चुप के चुप तब तोरा नहीं बाजा पड़तै ई हमरा सबके बैठ के। हे यौ हां करची आनने पाँच भगवान के छियै। ई तऽ ओना इज्जत नहि छै। बुझत, नहीं बुझते ई लातो भूत छियै, ई बात से बुझे वाला नहीं छै। धिया पुता छै। अरे धिया पुता तऽ धिया पुता धिया पुता और लोग धिया पुता नहीं छै। हम ए, नया बाबाजी रेडी दाल की कसी बेकुंठी मरर के बेटा छै मरर के। ई तू कथी से कह दै छियौ, कैची के नाम लै ए छी? ना सुन तू अगर मतलब बांस के बीट उखाड़ के अखनी हौका लगबो। ए अरे तो की देखियौ देखियौ इएह सब करै छै। मार लग जेतौ तोरा। मुखिया आर सब सबके गलती भए गेल। ई बेभरम करै छै सबके, अहाँ बेभरम करै छै। अहाँके जब नहि यऽ करू धिया पुता तऽ ई कथी लए हमरा आरके ए, देखबी। ले रे तोरो के देख- देखबी अखन देखबी कथी तो, देखबै? चमड़ा शीशो होले अखन देखबी। कथी लए हमरा बजबै छौ से कह तऽ। तू चुपचाप बैठ। लोग के बजै लए आनने छै बजबे कर। चुपचाप रह। हमरा कुछो नहि कह, बाबू के कह। जे कहबो इतना 10 आदमी से तोरा करऽ पड़तौ। व्यवस्था 10 आदमी के हम मरऽ पड़तौ तोरा मरऽ पड़तौ इतना। हम कहलिए कैसी मंगा देबह? हो करची रह न करची लाभ भूल खा सारे नहीं। देबै एना तोरा सारे देबै तोरा। हम बजै छियै। आँख में के पेट्रोल दै छै से देखै छी? नहीं कहे छै पंच छै बोली बनाई से गोरती। ए बेटी वाला ओते बजतै। बड बजै छै। बजतै ना। के घर में बाजै छै से डकैती चारि तो गोरा। घर में तू आगि लगा दही या घर में बेटी वाला नहीं बच सकै की छै। केलियै? खून क्या देलियै लोग के? खूनियो से तू बेसी केने छी, खून क्या देती तऽ उ तऽ बुझलियै कोनो भाजे सलटा जेती। तू तऽ तेहन काम केने छी जे उ धीरे धीरे कम हेतै कि उ बढ़तै? उ बढ़तै, बढ़तै। अखन नहि तू बिस्कुट भए बुझबा। जेतै, बढ़तै तऽ। तेरो राम खेलन, तू नहि बुझबी अखन, धिया पुता छी अखन, तू नहि बुझबी अखन। राम ए, हम कुछो बुझै छियै? हम का धिया जब पुता बुझती छी, तऽ ई काम बियाह तू भेल नहि रहै। करती, ई काम नहि करती तो। आइ चारि गोटा तोरा द्वार पर नहि आबितौ यार। जो ने कहियो कहियो भरि मुँह बजै छै, काल्हि सेहो बजै छै जो। अपने सब जे क्या देबै ना हाँ। उ सर्वोपरिये रह। लाब ने भैया, दही कहै चारि छी, मुट्ठी करची काटि कऽ। यौ, ए बाप रे। रह ना हो कते आ नहि कहै छै ने लाबै लए तऽ। बेसी बड़ तखनिये कहना रहै, अखनी कतऽ बड़ कहल? बजै छै भैया, देखबै अखन तक भी उठा के तखनिये ने देखबै। कहल। हम बजै छियै, हम बजै छियै। रसो चाही जोड़ी। उ तखनिये नहि रहल। कहना रहै ने भैया तऽ कहना जब रहै। करची लागा तखनी से 3 दा रिपीट केलकै बात का। जोड़ी कहने छै। दर्शन जाइ छै। नहीं कोनो बात छै अस्थिर, आब वो समझदारी करे। हम कुछो बजै छियै तखनी से? हमरा कहना जे बेसी नहि बजै बाबू। हाँ। ले चुप बैठ के पुरा देलिया के जी नहीं बजल कहना जाए। आ ने बहिंगे ने तू भरि बजले पर न बजै छियौ, फाजिल बजै छियौ। ले अपने सब क्या दियो। अच्छा जे भैया क्या लख दियो। तब की सब चीज करऽ पड़तै ले। की कहलौ बहंगा लाबि देला? नहि हो रह न हो बहिंगा कथी लाभ? नहि। नया बदले भुकिए देबै तऽ बियाह केकरा संगे हेतै? उ कहलकै की हाँ सुना, ए सुना। हाँ। तोरा जे कह पौ से मानबी ने तों? हाँ मानबै। आँय? मानबै। कही भैया के पंचायती क्या देते। आब तऽ हो राम खेलन। हाँ। जे भेलै से भए गेलै, आब तऽ तू जे केलहौ। हम इएह बात तखनी समय 15 दिन से कहै छियै बाबू, जे भेलै से भए गेलै। ए, रह न पहिने। आधे सुनै छी। आ, रह न पहिने, बजल दे हमरा। सुना न। बजऽ दे आ तकर बाद तू कानी। पूरा भेबे नहि कान तऽ केलै, नौकर नहि पुरबी आधे एकना। सुनै छी कानै तैयो। छियै। ना तऽ कानै की कहै? बाप के कानै देख छी। के कानै छै हमरा। देख कानै छी। कोन नेता बाप छियै? डकैती हमर केने बाप रहै। नहि। बाप के देख के कानी, बाप डकैती केने। सुना कहै छै तोरा आरके दो बाबू तऽ नहि अथी कर। चरबै वाला नेता। सुना न कहै छै तोरा आरके जे केलह से तऽ नीके केलह, जाना जे केलह जे भी केलह। हाँ। आब जे छै समाज में तऽ समाजे तरीका से तोरा चलऽ पड़तै की हो। हाँ नहीं नहीं बात तऽ तोरा जे छै कुछो जे भेलै से भए गेलै, ओकरा साथ में तोरा बियाह करे। नहि करबै बियाह। के? नहि करबै बियाह। बियाह नहि करबै लगतै। बियाह नहि करबै। जा कभी तोरो के सएह जोड़ी करबै। ओतऽ राख। जा कभी तोरो के सएह करबै बाबू के, जा के तऽ सएह करबै। पंचायत कथी छियै? देखबी। कोन छै देखी? पंचायत बहिंगे कथी भाग- छियै? देख- वही दे, वही दे, वही दे। पंचायत जा करबै सएह हेतै। नहि करबै बियाह। कोन नहि छै करू तऽ बियाह। जा करतै सएह नहि हेतै। हे रे बौआ अरे। हमर बाप के कोनो वैल्यू एकरा नहि। मार बगैर जे दे चटा। हमर बाप के कोनो वैल्यू नहि। बियाह कर, बियाह छोड़ के जहाँ कभी सएह करबै। नमस्कार, हम राम खेलान। एक आदमी एगो लाइक कए देबै हमर वीडियोके, ताकि हमरो मनमे जे आशा छै, बहुत आश राखने छियै, दर्शक लोकिन सब हमरा पसन्द करैए, हमर वीडियो देखैए, आओर जे कुछ कमी बेसी भए जेतै ओकरा जरूर कमेंटमे लिख कऽ हमरा तक पहुँचा देबै, ताकि अगाड़ीमे हम सुधार कए सकै छी। आओर बेल आइकन घंटीके दबाबै लए नहि बिसरबै। नमस्कार। अगर अहूँ सब चाहै छी नया नया मैथिली वीडियो सब देखे के लेल तऽ मैथिली शान यूट्यूब चैनल के जरूर सब्सक्राइब करी और साथ में रहल बेल आइकन के जरूर दबाबी।